आइब गेल आइब गेल आहा लोग के लेल आहा के गांव घर में कटहल बला गाड़ी आय गेल। आओ कटहल बला गरी से बढ़िया ताजा ताजा कटहल के कुआ किन के ल जाओ। आओ माता बहन दीदी ताजा ताजा कटहल के कुआ एकदम बढ़िया मीठा कटहल के कुआ आओ गरी के पास किन के ल जाओ। भाईजी दूर खार भके कि टुकुर टुकुर देख रहल छी, नागपंचमी आइब गेल। आओ ना ताजा ताजा कटहल के कुआ गाड़ी पर मिलै छै, खरीद के ल न जाओ। दीदी बहन हमर गाड़ी आंगा निकल जाए ता बाद में ऐसन मौका न मिलत। आओ नीक निक ताजा ताजा कटहल के कुआ खाए के लेल प्रचार गाड़ी से संपर्क करू, आबू देख सुन के किन के ल जाओ। सुनै छी दरभंगा वाली कनिया अपना दुरा के सामने कटहल वाला गाड़ी आयल छै, चलू ने कटहल के कुआ किन आवे छी, हमर बउआ कटहल के कुआ खातिर काने छै। आओ दीदी काकी कटहल के कुआ एकदम सस्ता छै, खाए में बड़ा मीठ छै, आओ देख के पसंद कके किन्योक ने। आइब गेल आइब गेल आहा लोग के लेल आहा के गांव घर में कटहल बला गाड़ी आय गेल। आओ कटहल बला गरी से बढ़िया ताजा ताजा कटहल के कुआ किन के ल जाओ। आओ माता बहन दीदी ताजा ताजा कटहल के कुआ एकदम बढ़िया मीठा कटहल के कुआ आओ गरी के पास किन के ल जाओ। भाईजी दूर खार भके कि टुकुर टुकुर देख रहल छी, नागपंचमी आइब गेल। आओ ना ताजा ताजा कटहल के कुआ गाड़ी पर मिलै छै, खरीद के ल न जाओ। दीदी बहन हमर गाड़ी आंगा निकल जाए ता बाद में ऐसन मौका न मिलत। आओ नीक निक ताजा ताजा कटहल के कुआ खाए के लेल प्रचार गाड़ी से संपर्क करू, आबू देख सुन के किन के ल जाओ। सुनै छी दरभंगा वाली कनिया अपना दुरा के सामने कटहल वाला गाड़ी आयल छै, चलू ने कटहल के कुआ किन आवे छी, हमर बउआ कटहल के कुआ खातिर काने छै। आओ दीदी काकी कटहल के कुआ एकदम सस्ता छै, खाए में बड़ा मीठ छै, आओ देख के पसंद कके किन्योक ने। आइब गेल आइब गेल आहा लोग के लेल आहा के गांव घर में कटहल बला गाड़ी आय गेल। आओ कटहल बला गरी से बढ़िया ताजा ताजा कटहल के कुआ किन के ल जाओ। आओ माता बहन दीदी ताजा ताजा कटहल के कुआ एकदम बढ़िया मीठा कटहल के कुआ आओ गरी के पास किन के ल जाओ। भाईजी दूर खार भके कि टुकुर टुकुर देख रहल छी, नागपंचमी आइब गेल। आओ ना ताजा ताजा कटहल के कुआ गाड़ी पर मिलै छै, खरीद के ल न जाओ। दीदी बहन हमर गाड़ी आंगा निकल जाए ता बाद में ऐसन मौका न मिलत। आओ नीक निक ताजा ताजा कटहल के कुआ खाए के लेल प्रचार गाड़ी से संपर्क करू, आबू देख सुन के किन के ल जाओ। सुनै छी दरभंगा वाली कनिया अपना दुरा के सामने कटहल वाला गाड़ी आयल छै, चलू ने कटहल के कुआ किन आवे छी, हमर बउआ कटहल के कुआ खातिर काने छै। आओ दीदी काकी कटहल के कुआ एकदम सस्ता छै, खाए में बड़ा मीठ छै, आओ देख के पसंद कके किन्योक ने। आइब गेल आइब गेल आहा लोग के लेल आहा के गांव घर में कटहल बला गाड़ी आय गेल। आओ कटहल बला गरी से बढ़िया ताजा ताजा कटहल के कुआ किन के ल जाओ। आओ माता बहन दीदी ताजा ताजा कटहल के कुआ एकदम बढ़िया मीठा कटहल के कुआ आओ गरी के पास किन के ल जाओ। भाईजी दूर खार भके कि टुकुर टुकुर देख रहल छी, नागपंचमी आइब गेल। आओ ना ताजा ताजा कटहल के कुआ गाड़ी पर मिलै छै, खरीद के ल न जाओ। दीदी बहन हमर गाड़ी आंगा निकल जाए ता बाद में ऐसन मौका न मिलत। आओ नीक निक ताजा ताजा कटहल के कुआ खाए के लेल प्रचार गाड़ी से संपर्क करू, आबू देख सुन के किन के ल जाओ। सुनै छी दरभंगा वाली कनिया अपना दुरा के सामने कटहल वाला गाड़ी आयल छै, चलू ने कटहल के कुआ किन आवे छी, हमर बउआ कटहल के कुआ खातिर काने छै। आओ दीदी काकी कटहल के कुआ एकदम सस्ता छै, खाए में बड़ा मीठ छै, आओ देख के पसंद कके किन्योक ने। आइब गेल आइब गेल आहा लोग के लेल आहा के गांव घर में कटहल बला गाड़ी आय गेल। आओ कटहल बला गरी से बढ़िया ताजा ताजा कटहल के कुआ किन के ल जाओ। आओ माता बहिन दीदी, ताजा ताजा कटहल के कुआ, एकदम बढ़िया मीठा कटहल के कुआ, आओ गरी के पास किन्न के ल जाओ। भाईजी दूर खार भके कि टुकुर टुकुर देख रहल छी, नागपंचमी आइब गेल, आओ ना ताजा ताजा कटहल के कुआ गाड़ी पर मिलै छै, खरीद के ल न जाओ। दीदी बहिन हमर गाड़ी आंगा निकल जाए ता बाद में ऐसन मौका न मिलत, आओ नीक निक ताजा ताजा कटहल के कुआ खाए के लेल प्रचार गाड़ी से संपर्क करू, आबू देख सुन के किन के ल जाओ। सुनै छी दरभंगा वाली कनिया अपना दुरा के सामने कटहल वाला गाड़ी आयल छै, चलू ने कटहल के कुआ किन आवे छी, हमर बउआ कटहल के कुआ खातिर काने छै। आओ दीदी काकी, कटहल के कुआ एकदम सस्ता छै, खाए में बड़ा मीठ छै, आओ देख के पसंद कके किन्योक ने। आइब गेल आइब गेल, आहा लोग के लेल आहा के गांव घर में कटहल बला गाड़ी आय गेल, आओ कटहल बला गरी से बढ़िया ताजा ताजा कटहल के कुआ किन के ल जाओ। आओ माता बहिन दीदी, ताजा ताजा कटहल के कुआ, एकदम बढ़िया मीठा कटहल के कुआ, आओ गरी के पास किन्न के ल जाओ। भाईजी दूर खार भके कि टुकुर टुकुर देख रहल छी, नागपंचमी आइब गेल, आओ ना ताजा ताजा कटहल के कुआ गाड़ी पर मिलै छै, खरीद के ल न जाओ। दीदी बहिन हमर गाड़ी आंगा निकल जाए ता बाद में ऐसन मौका न मिलत, आओ नीक निक ताजा ताजा कटहल के कुआ खाए के लेल प्रचार गाड़ी से संपर्क करू, आबू देख सुन के किन के ल जाओ। सुनै छी दरभंगा वाली कनिया अपना दुरा के सामने कटहल वाला गाड़ी आयल छै, चलू ने कटहल के कुआ किन आवे छी, हमर बउआ कटहल के कुआ खातिर काने छै। आओ दीदी काकी, कटहल के कुआ एकदम सस्ता छै, खाए में बड़ा मीठ छै, आओ देख के पसंद कके किन्योक ने।